913, 914, 915, 916, 917, 918, 19, 920, 921, 922, 923, 924, 925, 926, 927, 928। अभी तक लेना लिए खाना लगे, भूख से तो दिमाग खराब हो गए। आई अबुक न कनी दुइये झापर जे लगती कान के जर में ना तो बाइने छोड़ देते। पागल सब मित्र, जे ईटा बनबित बनबित हमरा रीढ़ के हड्डी दुखा गेल। ऐसे खाना न समय पर लबी जलखई। पागल सब मित्र, मन तो करी काम न करती को, दिमाग खराब कर गई। जल्दी आओ ना। या चल ले ले मैं। ए खाना कहाँ है? ले ले, हाँ दे ना खाना, भूख लागल है। अरे कनी काम छलिए, चल गेल छलिए, बना ले छी ना, अभी एकर संगे कनिया बना लिए ना। आई गे तू अभी तक खाना ना बनेली, खाना लगे नहीं लिया? नहीं बनेलियो। आई खाना ना ले लिया? खाना नहीं बनेलियो। ए, हाँ? खाना ना बनेले छे कौन रंग का मौगी छे तू? मैं क्या अरे मरही वाले तू हमरा मारवे रे बेमारी वाला। मुंह लगाबे के मौगी भाके मुंह लगाबे तू। हम नहीं लागे तू मार देलियो। तू हाथ लगी ना बीच में से। तू चुपचाप रह के ना कर लगे। भूख से हमरा दिमाग खराब हो जा, चुपचाप रहो। हमरा तू हम फोड़ देब हम, बुझले? हमरा ईटा भट्टा में तू सब झगड़ा लगा जा। ए यार कह दे दिमाग खराब नहीं कर, बुझले? हमरा ईटा भट्टा में केला हल्ला कर दिया सब। हां जाओ तो सर, आप बीच में हम कहां जाओ? है तो ठीक है, तो वही से लगा भगा दे। ए ए तू सनका भगले हमर सनका की कोन बात है में? अरे भट्टा बने से की बुझलो तू? ए खुद है पागल भगले की भगले अकेले बचिया दिमाग खराब कर। सब ईटा भट्टा में झगड़ा केला करावे छे? ए घर में एगो ईटा भट्टा है, दोसर कोई के नहीं ईटा भट्टा। घर में फरिया ना, घर में कहले हम घर में फरिया काम कर से ये आहिया फरिया ना। आई जने फरिया, आई हमरा काम चाहिए। काम चाहिए, काम चाहिए। कह जैसी महाजन मुंह संभाल के बाबू बोलू। मारल नाम ने ए मुंह संभाल के हम ही बाजू। तू बुझले? तू चुप लगी ना। देख मम्मी कह दे जी हम चुप बदर खसुआ। देख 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 जी तू सब अपन अपन घर में सब फैसला करेगा। तू अपने जाय छै ओकरो ल जाय छै घुमाबे लगी गे। रे हम ये ई त और हम त गई तो तू पीछे पीछे कत कत भोरे से ईटा पाठे में किते भीड़ पड़ से जानी जी तू। अच्छा बना दे खाना, जो खाना बना दे छै, जो मशीन है खाना बना दे छै। जा छै आधा घंटा ने बना दिया फिर भाग लगी ना जुती आवे लागू हम तो कह दे छियो। अच्छा चुपचाप काम कर तू। काम कर, भूख लागल हमरा दिमाग खराब कर। भूख लागल तो हमरा में भूख झाड़े छै। हैं पीठ हमरा में झाड़े छै। काम कर कहीं महाजन के जाय के हम तो जाबे करब। जाओ जाओ लीला कर रसलीला आई जा रसलीला कर छी कह दे छी मुंह न लगाव हमरा जोरे यहां। अपना घर में फटिया ग। दिमाग खराब तोहर दिमाग खराब हो छौ। घर में तोरा फरिस अपना में फरिस लाबे के चाही कि तू एहि जगह रही। हम अपना में बात नहीं करू। हम जाता बनता त फरियाए बीच में बोल सके छी यहां। अहां के घर में न फरियाबे हम। ए बोरिया बिस्तर ले अपन आ चल भागे सब ईटा बड़ा से भाषण मालिक मालिक माफ कर दू न चिल्ली आके मालिक कहीं गांव में अपना घर वाली के सामने में मर्द बने चाह लिया। अरे मर्द बने चल ले त हमरे पर धाक देखबै छे। मालिक माफ कर दू, गलती भ गेलै। कुछो गलती नहीं, बोरिया बिस्तर ले आ चल भागे सब। मालिक कहते एहन अन्याय न करू मालिक, गलती भ गेलै। घर वाली के भूख के नजर में हमने चिल्ली अपने के मालिक कर लगे छे हमरे बेइज्जती। मालिक है माफ कर दू, आई के बाद हम एना नहीं करब मालिक। कुछो हम नहीं जानै छी तोहर। तुमरे ए बोरिया बिस्तर ला भैया कर लगे छी। हां हे हे मालिक यो मालिक यो हां हम अपने के सब काम कर देब। हम नहीं खेबै मालिक, हम 3 दिन न खेबै। गोर लगे छी मालिक। हां गोर लगे छी। हां ओ हमर बिछाना रह दो, खेना हो खेना ना फेंकिया मालिक के कहियो ना। आई दिन से जे अपना घर में झगड़ा हो तो घर में फंसई है। होते मालिक ईटा भट्टा में नहीं है। अब घर में कथी मालिक, हम तो गांव से बाहर जाके फरियबै। हां ई काम करिए से बुझले। होते मालिक होते। हम तू हमरा कथी कहलस हम जानै छी कते बड़का बेइज्जती कहले से। गरीब आदमी के माफ कर दी मालिक। अच्छा जो माफ तो कर देलियौ, लेकिन अब जे करिए कुछो अपना घर में करिए। हां होते मालिक, जो अब हम किछो न करबै। जो काम कर जल्दी। होते मालिक। कितने छलिया? 9 से हां 9 से 38, 9 से 39, 9 मालिक।